ये ये सुन त। हाँ। उ वाला जे बोरी देखाय ने सुखलका। हाँ। ओकरा एखुन एखुन टा चीर के ओहिमे से दाना निकालू त। उ काम हमरा बुते नहीं होत चीरे वाला, ओइ के करबी कथी अहाँ? खाली खाय होत, काम नहीं सुझाइए कोनो। कथी करबै? दालि बनेबै त कोनो काम कहली त बेमरिया जकाँ एन्हर से ओन्हर भागल फिरल छिटकल फिरल काम डर। कथी भेलै? ई देखियो त हम कोन बड़का काम अढ़ा देलियै। देखियो ओहि ला सुखलका बोरी ने ओकरे कहली कनिका चीर दिअ दालि बनैती। उ काम अहाँ अपनो से कऽ लेब, एकरा हम दोसर काम में पठाबै छी। बस भऽ गेलै, अहाँ ओने ओकरा चढ़बैत रहू, कपार पर बैठा लू, ओतऽ से जे कथी हम कहू आब। रे कुछो नहीं कहू अहाँ, उ काम सब अहाँ घर में बैसल छी कऽ लेब ना, एकरा दोसर काम में इम्पोर्टेंट काम है। चल रे चल। कोरही बा नहीं तो तोरा कोन इम्पोर्टेंट काम हो ना, से हम बढ़िया जकाँ बुझै छी। लऽ जो बसा। दुकानों में सब सामान सठल जाही, सोचे छी जेबे लावे ला टाइमे नहीं मिले है, फ्री रहबे तब ना जेबे सामान लावे लागी। काका। हाँ बउआ। दूगो बिस्कुट देता। बिस्कुट? हाँ। अरे तोरा पर तो पिछलका पैसो बाकी हो ना। ओहन झूठ फूस वाला बात नहीं बाजा, हम तोरा दुकान पर उधारी पुधारी नहीं दै छियो। कैला झूठ बजै छी? आय। ओ कहाँ लै छियो? तोरा हाँ। दुकान पर उधारी नहीं लै छियो हम। नहीं लै छी तू उधारी? हाँ। नहीं ले छी उधारी? नहीं। ए रुक ता, उल्लू बनबै छी हमरा बाबू के तो, ओइ दिन के पैसा नहीं तोरा पर बाकी। ए हाँ हाँ 20 रुपया रह रह गेल, दऽ दे। अरे कह के जब पैसा रह बाकी झूठ के बै छी? आय कैला है बाकी तो दऽ देबो ने, कहि देली याद पड़ि गेल। ठीक है, टाइम पर आबि के दऽ दिहे पैसा। हाँ, होते ला। कि जाने के लिए सार दुनिया में केहन केहन आदमी भ गेलै गा, उधारियो लऽ ले उधारी वाला पैसा कहाँ दै ला आबे कोई। ओही ला तो कहै छौ लिख के राख। हाँ जा घरे जा, खाना खैया, हम दुकान पर बैठे छी। अच्छा ठीक है, ले बढ़िया जगह भी। होते जान। ए हाँ की बुझै छी तू सब अपने आप के रे? कथी भेल? कथी भेलै? तोहर भाई दुकान पे सामान सब उधारी ल जाय हो त पैसा केना दे टाइम पर? आ उ नहीं दै है धिया पुता, हमरा कह ना, हम चुकता कर देबे ना। तो तो भाई से पूछ के नहीं आबि सकै छी दुकान पर लागी पैसा? अच्छा ओकरा कुछो नहीं कह, जते होते ने हिसाब कर लिया हम the देबो। ठीक है, जो गांव के छाते द्वार छोड़ दे, बाहर के नहीं। गांव में रह एक जगह तो उधारी पुधारी नहीं देबो। तो का दिन उधारी देतै? 10 दिन 20 दिन एक एक महीना पैसा रखतै। तो जा तोर पैसा बराबर। कथी लेबै? साबुन दिए। कोन साबुन लेबै? जैसे अहाँ नहाय छी से। लिअ। आरो? हाँ, आरो चाही। शैम्पू दिए। कोन शैम्पू लेब? जे अहाँ यूज करै छी से। लिअ। और कुछ लेब? एकटा टूथपेस्ट दिअ। कोन? जे अहाँ यूज करै छी से। लो, और कुछ लेब की भऽ गेल? आब अहाँ ओते सामान यूज करै छी सब तऽ हम नहि लऽ सकै छी, सब यूज नहि कऽ सकै छी। एना अहाँ केना बजै छी जे कहू तऽ? नहि देखलियै अहाँ कते सुन्दर छी, ई साबुन यूज करै छी एकदम चेहरा टलकै हब, चमकै हब, और अहाँके केश एकदम बुझाइए झालर जकाँ मोती जकाँ। अहाँ ई शैम्पू लगबै छी ताहि दुआरे कहलियै हमहूँ लगा लै छी, आ दाँत के आहा बुझाइ चाँदी झलकै ताहि दुआरे। पैसा दू आ जाओ। पैसा तऽ मिलबे करतै। आर कुछ यूज करै छी अहाँ दुकान में के तऽ कहि दिअ हमरा। तऽ हम जे जे यूज करबै से सब लेब अहाँ? सब तऽ नहि, लेकिन जे लिए वाला से लऽ लेबै। ओके लो। बाय। मोरकी वाला ने दुकान पर आब देबू तोरा सामान। अरे क्या? हाँ। कतऽ गेल इंडिया? हाँ, कथी गई दे आइये? हाँ। आजकल हमरा लागी बड़ सामान सब लाबि दै छियै बगैर कहले, कैला? आजकल अहाँ पर प्यार बेसी बढ़ी तैला। सच? मगर हमर बात नहीं करते रहे छै ने, तैला हमरा पित्त लहरि जाइए। अहूँ हमर बात करू ना, जाउ ना, ई लगाओ, देखियौ अहाँके सुंदरता आरो बढ़ि जायत। सच? हते। जाइ। हम अबै छी फ्रेश भऽ के। जाउ ने। गुड मॉर्निंग। ओहो। कथी लेबै? कुछो लिही के तब ने एलियै। हाँ, तऽ कथी लेब कहू? कहलियै एकटा अहाँ कोन क्रीम यूज करै छी फेस पर? फेर लवली लेब? हाँ, अहाँ जे यूज करै छी से चाही हमरा, दिअ एगो। लिअ। तऽ आरो कुछो? आ कहलियै अहाँ कोन पाउडर यूज करै छी? उहे पाउडर लेब? दिअ, अहाँ जे यूज करै छी से मात्र देब तो। ओना तऽ हम बहुते सामान यूज कर छी, लेब? लिए के विचार तऽ है, लेकिन धीरे धीरे। कहलियै अहाँ कोन फेस वॉश यूज करै छियै? एगो दऽ दिअ। अरे फ्री में थोड़बे ने मांगि रहल छी, अहाँके जे सामान के दाम है से देबै। कहलियै अहाँ कोन सीरम यूज करै छी? अहाँ जे यूज करै छी से दऽ दिअ एगो। हाँ रो सार, हमर बेटी जे यूज करे से तू लै छा, हम जे यूज करे छी से ले ना तब ने सार। आइ जाओ तब परान खाइ के अल्लाह हो केहन भऽ गेलै रे सार? जब तोरा घर में बहू हो तब कैला एहन करे छी? आय सार खाइ के तोरा तऽ एना नहि छोड़बो। चल चल चल, तू अपना घरे चल। सार खाइ के तोरा एना थोड़ा ही छोड़बो, तोर तऽ मन बहस गेल हो। कथी हम कैलियै? यार तू चल ना घरे। तो दुकान अगला से खोले। सार चल ना, तोरा थोड़ा ही छोड़े वाला छियो। देखो मना नहीं कर की दिछो। ए कनिया। हाँ। छोड़। बाहर निकला तू। गए हाँ। हे केहन भऽ गेलक साइ? केहन करना कर से तो कतू पता है की जाने? कथी भऽ देलक? हाय my गई, हाय हाय। जान के मार देबै। बुढ़वा कहाँ के बेसी हमरा लग ग्राव नहीं सकै दै छै। हमरा घर वाला कहाँ के मारलियै? ए कैला मारली गा? तू देखबा ने त तू अपनो साइ के चार चप्पल मारबह। ए हम देखने छी अपना साई के, हमर घर वाला हमरा बड मानी हब। तोरा मान? अच्छा ठीक है, ला हम तोरा प्रूफे देखा दै छियै आ तेकर बाद में साइ के देखबो। एकरा बात विश्वास न या हमरा देखा। विश्वास न। हे देखा ला कथी करे साइ। कह दैया मुदैया गई मोरकी वाला कोरहीवा नहीं तन तू मोबाइल में कथी बजने छी ओकरा ला? अहाँ के दांत बड़ नीक झलकैया, अहाँ के केस बड़ नीक छल छल करैया, तो ओकरा जे लगैते उ से हमरा तू आनि के देबे। मोरकी वाला कोरहीवा हमरा कैला जान खाय पर लागल छै। हम पसंद नहीं छियौ से ओइ छोरी पर लाइन मारे गेल हिया, लाइन मारे गेलै। तब तू कथी कैला सब दिना जाय अबै छी कहता? जब तोर घर वाली छिते हो त तू हमर बेटी के लाइन केला मारे छी? हे बेसी सतबरता नहीं बना, तोर बेटिए खराब हो। हे जे से नहीं बाजू त। कथी? जे से नहीं बाजू। हम जे से अबै छी। तो कथी? कई दिन अपना आँख से देख लिया, खने वही छोरा से बतियाई, खने वही छोरा ला, खने वही छोरा ला, तो हम सोचलिए किनका हमू चांस मार ली छी। वैह देखा देखा मोरकी वाला के तोर केहन है। मोरकी वाला नहीं तन कुत्ता भ गेलै, कुत्ता। कुत्ता कहियो गो खेनाइ छोड़तै नहीं? देखा कनिया, घर वाला के समझा ले, अगर जे हमरा फेरी में कहियो पकड़ेला त सार कुताई कुट्टी कुट्टी काट देबा। हे काका, हमरे से गलती भ गेलै, अहाँ जाओ, आब तो हम एकरा देख लेबै। चल के चल। कथी है? आइ कथी है? केकर केकर देखने छी मोरकी वाला? केकर केकर देखने छी कहू ना? देखी मोरकी वाला, आइ दिन से जे हमरा बगैर पूछ ले एम्हर ओम्हर जब भटकले नहीं तब तू देखिन। कथी कहै छलियै? दांत बड उज्जर है, हमरा दांत में गुड़ लागल है। नहीं कुछ वही ने कह देलिए। अपन मुंह तऽ महकैया कुत्ता कहीं के, आ दोसर के मुंह देखा जाइया, आँख देखा जाइया। आ तू कौन छोरा सब मिले लगा छली गे? हाँ उ नहीं हो कुइरा भैया, भोकाल भैया। हाँ। दुकान पर से सामान लगल छल, तू पैसा दिया गेल छली कह लागी तू कोरहीबा कुत्ता देख लेल के त गलत सोच लगली। ठीक है, गलत काम नहीं कहियो करिए आ नहीं गलत रास्ता पर चलिए, बुझली ना? तोरा बुझाइ छौ हम बाबू? हां दुकानों पर रहना थोड़ा मुश्किल।